बौआ? आब तऽ ई तऽ छै बकलोल। से तऽ छेबे करै आ लड़की के कहिए देल हँ लड़की वाला के जे लड़का देखै लए छै लए एतै। एना जे केना मुँह ठीक कर ना, एकरा जे देखै लए एतै। सोच भऽ कऽ रह ने, ई कथी तू एक्शन दैत रहै छी? सोच भऽ कऽ रह ने कने। लड़की वाला आबै छौ तोरा देखै लए। लकड़ी लावल हँ, लकड़ी। नाम खराब करके छोड़ देते रहू। कतऽ से हमरा कपार में से तोहर बियाह हेतौ। बिया उखाड़बो काल्हि से रोपी। बिया नहीं उखाड़ल जेतै, तोहर बियाह करबो बियाह। हे भगवान। घर वाली बुझै छी? बुझै छियै। हर मुँह सोच कर। घरे लऽ बाड़ी छै, ओहिमे तरकारी छै। कपार बियाह करऽ देतै ई? जेकरा बुझे बियाह हेतै। चुप रे बकलोल। वाइफ मतलब मौगी बुझै छी? मौगी मोबिल दमकल में मोबिल लगा। दमकल एकर बियाह हेतै एकर? समझा बौआ। तोहर बियाह हेतौ। खेत में उखाड़बो बिया। मुहे उड़ारि देबो। घर वाली बुझै छी? घर लऽ बाड़ी उजाड़ि देलियो। से नहि रे। कनिया कनिया। कोनिया बुझलियो, ई छोट भा कोनिया। हे कोनिया जोरे बकलोल, दोसरो के जन्म देते। एना सुन न, मतलब लड़की वाला आबै छौ देखै लए, तोरा मौगी कए देबो। जनाना जनाना जनाना। आ, बुझलियै। बुझली? आ, हाँ तऽ एते तऽ नीक से कोइ पूछतो ने तऽ अपन नाम कहिए। हाँ तऽ भेलो। कही भेलै? बाप के नाम पूछतो तऽ कहिए बिहारी बाबू। बिहारी आबू ये। बाबू कही ने रहो, बाबू। बाबू। हाँ, बिहारी बाबू। बिहारी बाबू। हाँ, मुंह बंद कर रे। मुँह कते कते बिदारी बियाह हुआ त काका ई मुँह ठीक है ना? ए ढंग रंग से रहिए, लड़की वाला आबैत हेतै, बुझली? कने सोच से की रहिया। कभी सोच से। बिहारी बाबू। बिहारी बाबू। तो अपन नाम कदी कभी? की? बकलोल। बाड़ी में बोल। बाड़ी में ओल कहै छौ तोरा? ओल या ढोल हैं? तो अपनो नाम नहि बकलोल। बुझै छी। बकलोल। बकलोल। हाँ। ओ, तऽ भेलो। खाली भेलो भेलो करी भेलो। मुँह तू ठीक से नहीं आबै छै, गोर लगिहे, प्रणाम करिहे। सोच भ करे। उठि कऽ प्रणाम करिहे। केना करबी? हाथे तऽ एना के टेढ़ करै छी लुल्ही गाय जकाँ। ई बियाह हुआ देता नीक से बैठ। नहि करतो बुझाइ छै। पैर पकड़ि कऽ प्रणाम करिहे, बुझलौ? पहिले ठीक छै। बाबू के नाम कहिए बिहारी बाबू, अपन नाम कहिए बकलोल। कहबी ने? चले ठीके छै। मुँह कान ढंग से राखिए। चले ठीके छै।